प्रणाम मिथिला, हम कार्तिक अहाँ सबको स्वागत करै छी फेरसँ अपन नया छोट छिन मिनी ब्लॉगमे। आइ छलै 30 डे कंसिस्टेंसीके 16वां दिन और काल्हि जखन एकादशी जाके भोज खेने तक लोटा छलै आबि गेल और अचानक भऽ गेल मौसम खराब। अखन कखनो वर्षा भऽ जाइ छै और वर्षा आबि गेल अहाँके पत्थर। फेर साँझके निकलि गेलहुँ हमसब क्रिकेट खेलाइके लेल। क्रिकेट नहि छुटबाक चाही कतबो बारिश होबै। और देखियौ कते बढ़िआँ मौसम छै। फेर घर पर केलहुँ हल्का फुल्का नाश्ता और साँझके एलै आंधी तूफान और भेल भयंकर बारिश। फेर हमसब अहाँके बिझो भेले छलै कि आबि गेल बारिश, तऽ हमसब गोटा एखन नहि जा पेलहुँ और बैसलहुँ कनी काल खेल लेलहुँ गेम। और सबसँ बड़का बात जे एते बढ़िआँ मौसम और सब भाय बहिन साथ छी और एकदम कलुका दिन प्रोडक्टिव गेल। फेर हमसब निकलि गेलहुँ अहाँके भोज खाइके लेल, कियाकि बारिश हमरा सबके नहि रोकि सकैए, कियाकि हमसब मैथिल छियै ने। पहुँच गेलहुँ भोज खाइके लेल। नदी पार करैत हमसब पहुँच गेलहुँ अहाँके भोजवला जगह पर। और ई छै अहाँके गाँवमे आङ्गन होबऽके फायदा, कतबो वर्षा भऽ जाइ कोनो दिक्कत नहि, लेकिन सबगोटा आरामसँ खा रहल छथिन। देखियौ कते नीक लागि रहल छै एखन। फेर हम सबगोटा अहाँके पहुँच गेलहुँ अहाँके फारस लाबऽके लेल, केओ छत्तामे केओ तौनीमे, सबगोटा अपन अस्त्र शस्त्र लऽ कऽ पहुँचला। आइके लेल एतबी, मिलै छै अगिला ब्लॉगमे।